मिथिला राज्य निर्माण सेना के तत्वाधान में 16 फरवरी से सुमंजा चौक पर टेहरे हत्याकांड के विरोध में अनिश्चितकालीन धरना का आयोजन किया गया है। मिथिला राज्य निर्माण सेना की मुख्यतः 3 मांग है, जिसमें मुख्य अभियुक्त शिव कुमार झा की अविलंब गिरफ्तारी, पीड़ित परिवार को 50 लाख का आर्थिक सहायता सरकार द्वारा दिया जाए और पीड़ित परिवार की एकमात्र जीवित बची सुश्री निक्की को सरकारी नौकरी दी जाए। निर्माण सेना दिस जे 16 तारीख से धरना प्रदर्शन कयल गेल छल, ओ आब अनवरत जारी रहत। एहि संबंधमे अहाँ की कहऽ चाहै छी? मिथिला राज्य निर्माण सेनाके सेनानीके तरफसँ जे डिमांड कयल गेल छै कि मृतकके परिवारके मुआवजा, जे बच्ची एकटा ओहि परिवारमे एकमात्र बचल छै ओकरा जे छै से सरकारी नौकरी बिहार सरकार द्वारा, आओर जे प्रशासनके मिली भगतसँ जे घटनाके अंजाम देल गेलै हँ ओहिमे जे प्रशासनिक पदाधिकारीके संलिप्तता छै ओकर बर्खास्त। मिथिला राज्य निर्माण सेना के द्वारा ई धरना देल जा रहल है। शुरुआत में हमरा सबके प्लान रहा 2 घंटा के धरना, लेकिन जेनाकि एतुका लोक जे सहयोगी छथि तिनकर सबके कहल छनि जे एखन एकरा बढ़ायल जाय जाबे तक हमरा सब धरना पर बैस सकी। सुरेंद्र झा सुमन चौराहा पर जीएम रोड में जे तिहरा हत्याकांड भेल है, भूमाफिया, नेता और पुलिस तीनू के गठजोड़, एहि गठजोड़ के कारण जे 3टा हत्या भेल है ओकरा विरोध में हमरा सब 3टा मांग के लऽ कऽ एतऽ धरना पर बैसल छी। पहिल मांग, मुख्य अभियुक्त शिव कुमार झा के अविलंब गिरफ्तारी कयल जाय। दोसर, पीड़ित परिवार के 50 लाख रुपया के सरकार के द्वारा मुआवजा भेटय। और तेसर, निक्की जे ओहि परिवार में आब एकटा केवल समर्थ लड़की बाकी छै तकरा बिहार सरकार द्वारा, ओकरो शरीर आधा जरल छै, ओकरा बिहार सरकार द्वारा सरकारी नौकरी प्रदान कयल जाय। शिव कुमार झा को गिरफ्तार करो, गिरफ्तार करो, गिरफ्तार करो। शिव कुमार झा को गिरफ्तार करो, गिरफ्तार करो, गिरफ्तार करो। पुलिस प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। पुलिस प्रशासन मुर्दाबाद, मुर्दाबाद, मुर्दाबाद। दोषियों को गिरफ्तार करो, गिरफ्तार करो, गिरफ्तार करो।